जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। जेनाकि अपने सबके जनतब है जे लोकसभा में दरभंगा से जे सांसद गोपाल जी ठाकुर एकटा प्रश्नकाल में एकटा प्रश्न लगेने रहथि और ओ प्रश्न रहे जे शिक्षक पात्रता परीक्षा जकरा हमरा सब सी टेट कहै छियै ताहिमे जे छै से मैथिली भाषाके किए नहि शामिल कयल गेल छै, जखन कि ई संवैधानिक भाषा छै और 2003 में 22 दिसंबर और 23 दिसंबर के क्रमशः एकरा लोकसभा और राज्यसभा दुनू पास कऽ दैत छै और तकरा बाद जे छै से लगभग 19 सालसँ बेसी आब ई समय बीतल जा रहल छै और एतेक दिनसँ जे छै से एहि भाषासँ U P S C, B P S C, B P S C एहिसँ पहिले सँ चलि रहल छै। 1972मे केदार पाण्डेके मंत्रिमंडल जे छै से मैथिलीके शामिल कऽ लेने रहथिन ओहि वैकल्पिक विषयके रूपमे जे मैथिलीसँ बी पी एस सी लोकसभ करता। तऽ उम्हरसँ जे जवाब अबैत छै ताहिमे अहाँके शिक्षा राज्य मंत्री डॉक्टर सुभाष सरकारके द्वारा जे जवाब भेटैत छै जे मैथिली हिन्दीके उपभाषा छै, ओ एकटा निन्दनीय जवाब छै। आओर पछिला रिपोर्टोमे हमसब कहने रही जे ई मैथिलीके अपमानसँ पहिले जे छै से ई संवैधानिक प्रक्रियाके अपमान छै, ई श्रद्धेय पंडित अटल बिहारी वाजपेयीके अपमान छनि, ओ ई पूरा केंद्रीय कैबिनेटके दुनू सदनके राष्ट्रपति जिनका हस्ताक्षरके बाद ई जे बिल छै ओ कानून बनलै, एहि समस्त चीजके जे छै से अपमान छै। आओर एहि विषय पर जे छै से बातचीत करबाक लेल एखन हमरा सङ्गे प्रोफेसर डॉक्टर नारायण झा छथि, जे सम्प्रति एखन मैथिली विभागमे जे छै से यूनिवर्सिटी प्रोफेसर छथि, अर्थात विश्वविद्यालय प्राचार्य छथि, आओर मिथिला मैथिलीके जे भाषाई आन्दोलन रहलैए कालान्तरमे ताहिमे युवासँ जे छै से प्रौढ़ होइत आब जे छै से हमरा लगैए जे कए दशकके हिनका अनुभव भेलनि हेँ, जखन ओ भाषाई आन्दोलन चलै छलै तखन युवाके रूपमे, आओर आब जे छै से एकटा जिम्मेदार पद पर बैसल छथि। सर बहुत बहुत स्वागत छै। आओर एहि बयानके केना देख रहल छी अपने? माननीय सांसद श्री गोपालजी ठाकुर जे प्रश्न लगौलनि आ तकर लिखित उत्तर जे शिक्षा मंत्रालयक राज्य मंत्री डॉक्टर सुभाष सरकार द्वारा प्रेषित कयल गेल लोकसभामे, ओहि उत्तरसँ सम्पूर्ण मिथिला समाज मैथिली भाषी हतप्रद छथि। कारण कोनो संवैधानिक भाषाके ई कहब जे ई अमुक भाषाके उपभाषा अछि, वस्तुतः ई वक्तव्य, ई लिखित वक्तव्य संविधानके अपमान अछि। कारण मैथिली 92 संविधान संशोधनक द्वारा 22 दिसंबर 2003 एवं 23 दिसंबर 2003, कहबाक अभिप्राय जे 22 दिसंबर 2003 के लोकसभामे आ 23 दिसंबर 2003 के राज्यसभामे सर्वसम्मतिसँ, ओना कोनो संविधान संशोधनक लेल 2/3 आवश्यकता होइ छै, मुदा मैथिली सर्वसम्मतिसँ संविधानमे संशोधन भेल आ मैथिली भारत सरकारक संविधानक 8म अनुसूचीमे सम्मिलित भेल। ई सत्य बात अछि जे माननीय अटल बिहारी वाजपेयी, आडवाणी जी, नीतीश जी एवं सब दलक सब पार्टीके लोकके अपूर्व समर्थन एहिमे रहल। सङ्गहि मिथिला मैथिलीसँ जुड़ल अनेको संस्था, अनेको मीडिया कर्मी, चाहे ओ इलेक्ट्रॉनिक मीडिया हुए बा प्रिंट मीडिया, सभक सहयोगसँ मैथिलीके ई दर्जा भेटलै जे बहुत दिनसँ मैथिलीके नहि भेटैत छलै। जखन मैथिली संविधानमे अछि आ संविधानमे जखन कोनो भाषा जाइत अछि तऽ सबसँ पहिल ओकर जे आहर्ता होइ छै जे ओ स्वतंत्र भाषा आइके डेटमे अछि कि नहि। जखन संविधानमे ओ स्वतंत्र भाषा घोषित कऽ के संविधानक 8म अनुसूचीमे आयल तखन ई कहब कतेक असंवैधानिक आ अनुचित अछि जे मैथिली अमुक भाषाके अर्थात हिन्दीके उपभाषा अछि। खाली ई बात कहि दी जे शिक्षक पात्रता परीक्षामे 24टा जे भाषा साहित्य अकादमी द्वारा, भारत सरकारक साहित्य अकादमी द्वारा जे वर्तमानमे 24टा भाषा अछि आ संविधानमे 22टा, ओहि 24 आ 22मे से 20टा भाषा शिक्षक पात्रता परीक्षामे वर्तमानमे सम्मिलित अछि। फेर मैथिली किएक नहि? अहाँ एक दिस मान्यता दै छियै, एक दिस ओ समृद्ध भाषा छै, साहित्य छै, आ मैथिलीके जखन जखन किछु भेटलै हँ ओ गैर मैथिली भाषीसँ बेसी भेटलै हँ। इहो हम निसंकोच रूपे कहै छी। स्वर्गीय केदार पांडेके मंत्रिमंडलमे वर्ष 1972मे BPSC मे, माननीय अटल बिहारी वाजपेयीके समयमे 2003मे संविधानमे, पंडित जवाहरलाल नेहरूके समयमे 1965मे साहित्य अकादमीमे। आब देख लियौ अहाँ, ई सबटा गैर मैथिली भाषी छलाह। तैँ हम शिक्षा भारत सरकारक शिक्षा मंत्रालयसँ इहो आग्रह करब जे अहाँसँ जे भूल भेल यऽ तकरा सुधारिके आ शिक्षक पात्रता परीक्षामे मैथिलीके इन्क्लूड करू। मैथिली संवैधानिक भाषा अछि। जे आत्मबोध बंगाली समाजमे छै, जे उड़ियाके छै, जे असमियाके छै, इएह रूटसँ निकलल 3टा भाषा, 5टामे से 3टाके हम कहलहुँ हेँ। वा जँ गुजराती, राजस्थानी इत्यादि इत्यादिक जे बात करी, हालाँकि राजस्थानीके एखन तक संवैधानिक मान्यता नहि भेटलैए, लेकिन साहित्य अकादमीमे शामिल कऽ गेल लेल गेलै। मराठीके तऽ छै। आइए पंजाबमे देखू जे पंजाबके मुख्यमंत्री बात केलनि हेँ जे यूपी बिहारवला भैया एहिठाम अबैए आओर कमा खटा कऽ चलि जाइए, जखन कि हमरा सब जे एहिठुनका छी से ओहिठाम अगर जीविकोपार्जन करै लए जाइ छी तऽ हम ओकर GDP बढ़ा रहल छी, लेकिन तकरा बादो जे छै से एहन तरहक बात। तऽ कहबाक मूल अभिप्राय ई जे जँ एहिठाम दर्जनमे अगर बच्चा निकलै JRF मे, सरकार व्यवस्था तऽ केने छै, मुदा एहि दिस झुकाव नहि जा रहल छै युवा सबके। जे छै से की कहऽ चाहबनि जे अपना भाषा दिस आबी, एहिमे बहुत रास व्यवस्था छै, अहाँ बहुत चीज कऽ सकै छी एहि चीजसँ। सबसँ पहिने कि हमसब जे मिथिलाके वासी छी, आन क्षेत्र वा आन भाषा भाषीके तुलनामे हमरा सबके बीचमे भाषिक चेतनाके अभाव यऽ। भाषिक चेतनाके अभिप्राय भेल जे अपन भाषाके प्रति लगाव, प्रेम, निष्ठा, भक्ति। अहाँ देखबै जे ट्रेनमे जहिना दूटा केओ मैथिल छथि, अर्थात मिथिलावासी, मैथिल मने मिथिलावासी, जँ मैथिलीमे ओ गप करैत रहता आ बीचमे केओ दोसर भाषी चलि आबै छथिन तऽ ओ छोड़िकऽ हिन्दी शुरू कऽ दै छथिन। तऽ ई दुर्भाग्य छियै। मातृभाषाके माध्यमे जे सम्प्रेषणमे सहजता होइ छै ओ आन भाषाके सङ्गे नहि होइ छै। हम युवा वर्गसँ इएह आह्वान करब जे वर्तमानमे मैथिली भाषा आ साहित्यमे व्यापक रूपे भविष्य निहित अछि। अहाँ जँ पोस्ट ग्रेजुएट कऽ लेब, PG कऽ लेब, ओकर बाद अहाँ नेटके परीक्षा दियौ, नेट भऽ जायत तखने अहाँके असिस्टेंट प्रोफेसरके लेल पात्रता भेटत। JRF भऽ जायत तऽ लगभग 5000 नहि, लगभग 40,000 टका, हँ लगभग 45,000 भऽ गेल छै, लगभग अहाँके 40-45 हजार टका पर मंथ भारत सरकारक शिक्षा मंत्रालय अहाँके रिसर्च करबाके लेल दऽ रहल अछि, जे एखन प्राप्त कऽ रहल यऽ। मुदा एकटा चीज हम देखै छियै, जखन कोनो विषयमे नहि भेटल तखन हारिके थाकिके मैथिलीमे, एहन सोच किया? हम स्वयं ISC कऽ के आ तखन पटना कॉलेजमे मैथिलीमे नाम लिखेलहुँ, कारण हमरा डॉक्टर चेतकर झा जे ओहि समयमे पटना कॉलेजके प्रिंसिपल छलाह, बादमे वाइस चांसलर भेलाह, ओ हमरा बड्ड मानैत रहथि। हुनकासँ बेसी हुनकर मैडम से मानैत रहथिन। तऽ हुनका लग गेलियनि तऽ ओ हमरा सजेस्ट केलथि जे अहाँ मैथिली ऑनर्स लिअ। कहलखिन छोट पोखरिमे रही, पैघ माछ बनिके रही। इएह लाइन हमरा ओ कहने छलाह। कहबाक अभिप्राय विषय कोनो खराब नहि होइ छै, क्षेत्र कोनो खराब नहि होइ छै। जाहि क्षेत्रमे जाहि विषयमे अहाँ नीक करबै वएह नीक होइ छै। तेन्दुलकर तऽ गली कूचीमे बल्ला बैट घुमबैत छलै आ ओकर बाद परिणाम की भेलै, कतेक सुखद परिणाम रहलै तेन्दुलकर लए जे 3-4 आदमी जे इनकम टैक्स सबसँ बेसी भरैत रहथिन एहि भारत सरकारके खजाना बढ़बैमे, राशि बढ़बैमे, तऽ एकटा तेन्दुलकर सेहो रहथिन। कहैके अभिप्राय जे कोनो भाषा वा कोनो क्षेत्र कर्मके कोनो क्षेत्र भाषामे ओकरा नहि अहाँ वर्गीकृत करियौ, जाहिठाम अहाँ निष्ठापूर्वक काज करबै ततहि अहाँके उपलब्धि हैत। मैथिलीमे बहुत अपार उपलब्धिके सम्भावना अछि। बिल्कुल, मैथिलीमे जे छै से बहुत रास सम्भावना छै आओर ई बात जे छै ने ई जनचेतनामे कमसँ कम ई जतेक काल तक नहि जेतै ततेक काल तक जे छै से बड़ा मुश्किल रहतै। वएह 25टा 30टासँ हमरा सब सन्तोष कऽ जायब, वएह 12-14टासँ हमरा सबके सन्तोष करऽ पड़त, तऽ तेहन तरहक बात नहि हेतै। मैथिली कमाउ छै आओर अगर हमसब मैथिलीमे पत्राचार करी या मैथिलीके बेसीसँ बेसी उपयोग प्रयोग करी तऽ निश्चित रूपसँ जे छै से मैथिलीसँ नौकरी लगातार बढ़ैत जेतै। सर, बात करबाक लेल अहाँके बहुत बहुत आ ललित जी अहाँके बहुत बहुत हृदयसँ धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। तऽ बिल्कुल सही बात छै आओर एहिपर जे छै से सरकारके कमसँ कम, चूँकि जे लोकसभामे जे कोनो बात होइ छै ओ रिकॉर्डमे रहैत छै आओर ओहिमे जे सरकारसँ गलती भेलैए, जे भूल भेलैए, ओहि भूलके सुधार करैत जे छै से मैथिलीके संवैधानिक चूँकि भाषा छै तऽ तेँ एहन तरहक जे छै से संवैधानिक पटलपर चीज नहि होइ आओर शिक्षक पात्रता परीक्षामे जे छै से एकरा अविलम्ब जे छै से एकरा शामिल कयल जाय। आजुक अंकमे एतबे, अगिला अंकमे फेर कोनो एहने विषय पर जे छै से एहने विद्वान संग बैसब। ताधरिके लेल अपने सबसँ विदा चाहब। जँ चैनल अपने सब यूट्यूब पर देख रहल हैब तऽ एकरा सब्सक्राइब कऽ देबै आओर जँ फेसबुक पर देखैत हैब तऽ एकरा लाइक आओर शेयर केनाइ नहि बिसरब।